नमस्कार, प्रणाम, गोड़ लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। हम सब आइ पेठिया बाजारमे छी। दर्शक बिन, जेनाकि अपने सबके बुझल अछि, एकटा बाजार हरेक आदमीके लेल कतेक आवश्यक होइ छै। बाजारमे हरेक दैनिकी जीवनमे उपयोग होबयवला हरेक सामान भेटैत अछि आ भेटनाइयो आवश्यक रहैत अछि, किएक तऽ हम अहाँ किछो खेबै चाहे किछो किनबै तऽ बाजारेसँ किनबै। मुदा जखन बाजारके स्थिति कमजोर रहैत अछि तखन की हाल होइत अछि, ताहिके लऽ कऽ हमसभ आइ बाजारमे आयल छी। बाजारके किछु व्यापारी सभसँ बातचीत करब कि पेठिया बाजारके व्यवस्थापन केहन छै आ एहिके लऽ कऽ जे समस्या सब होइ छै की सब छै। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेल प्रदीप शर्मा। एहिठाम जनकपुर धाम वार्ड नंबर 6 मे घर अइ। ई हमर जे हइ से कछिया गंजीके दोकान अइ। आइ करीब 20 वर्षसँ एहिठाम दोकानदारी करै छी आ अहाँ सबके धन्यवाद दै छी कि अहाँ सब 3 एजमे ई जे पेठिया बाजारके लेल जे अपनेके एहिठाम की कमी अइ, की व्यवस्थापन हेबाक चाही आ केहन एहिठामके व्यापार हइ, एहि सम्बन्धमे जे अहाँ सब जे विचार लऽ के जे एलियै, तऽ एहि लेल अहाँ सबके मॉडलके जे टोटल टीम अइ आ एकर सम्पूर्ण ग्राहकके सेहो कहै छी कि बहुत बढ़िआँ ई टोलियै जे अहाँ सब एहि काजके बीड़ा उठेलियै आ एकरा जैसे झकझोरिके ऊपर तक लऽ जइयौ कि जनकपुरके नहि, देशके आर्थिक नीति बड्ड खराब भऽ गेल छै। खास करके हमर ई तराई भूभाग जे अइ, ई तऽ पूरा मरि गेल अइ। एहिठामसँ पलायन भऽ रहल छै व्यापारी सबके। ई स्थिति छै एहिठामके। एहिठामके ने जे हइ से अहाँके व्यापार संघ, जकरा वार्डमे छै नहि वार्ड अध्यक्ष, जकरा नगरमे छै नहि नगरके मेयर, जकरा उपमहानगरमे छै नहि उपमेयर। एकरा सबके दूरदृष्टिके जे हइ से सोचे जेना नहि होइ कि हमर गाँव घर केना सुन्दर बनै, जे एहिठाम हमर जे छै बड़ व्यापार सुन्दर चलै, मेला ठेला खूब सुन्दर चलै, एहन व्यवस्थे नहि छै। एहि बाजारके की की समस्या छै? आ बाजारके समस्या जैसे कहबै तऽ अखन कोइ गाँव घरसँ हमर कोनो बेटी पुतहु आबै, जँ ओकरा शौच लागि जाय तऽ अहाँ ओहि शौचके लेल कतऽ जेतै? एकोटा चारू कोना पर अहाँ देख लिअ, शौचालय नहि छै। पानिके व्यवस्था छै कि नहि कलके? पानिओके व्यवस्था तहिना, आउ सनम जाउ सनम। खराब भऽ गेल तऽ नहि वार्ड अध्यक्षके मतलब हइ आ नहि एहिठामके मतलब हइ। जब ओहिठामके लोकल जे दू चारि गो दोकानदार सब हइ, अब एक दूटा जे कल कतहु हइ तऽ ओहिठाम अजरा पजरामे ठेला पर ओ खाय पियैवला सब बेची, तऽ ओकरा तऽ पानिके आ नाश्तावलाके तऽ सम्बन्ध हइ, तऽ ओ बेचारा 25 50 100 200 रुपैआ लगाके जैसे कलके ठीक करा लेलक, लेकिन ओतबेसँ तऽ नहि एकर व्यवस्थित होइके चाही। अखन जैसे पानि पड़ि जाउ, ई दोकानदार सब कतऽ भागा भाग होतै? आधासँ माल जादा खराब भऽ जाइ हइ। कोनो व्यवस्था नहि हइ। अभी पानि पड़ि जाउ तऽ जैसे लगभग लगभगके जैसे माल खराब भऽ जाइ हइ। ई सब दिक्कत हइ। आ धूप हइ, धूपमे केना दोकानदारी करतै? माल खराब होइ हइ। एहिठमनके जे व्यापारी सब छथिन ओ बाजार समिति लगमे जाकऽ चाहे नगरपालिके सबसँ किया नहि कोनो पहल करै छथिन? हमरा एकटा बात बताउ, ई साधारण 10-20 हजार रुपैआके जे दोकानदार सब हइ, एहिठामके वोटसँ तऽ देखै छियै उद्योग वाणिज्य संघ सेहो जाइ से जीतल हइ आ पूरा कार्य समिति बैठल हइ, हुनका विजनसँ तऽ दूर नहि हइ। आ आइएके बात यऽ, आइए ई प्रॉब्लम तऽ नहि, आइ 25 वर्षके सब तऽ एहिठामके धियापुता सब मेयर उपमेयर सब भेल हइ। ओकरा सबके विजनमे सब बाजार हाटमे अबै आ सब एहिठामके आमदनी तऽ लऽ जाइ हो, लेकिन ओहि ओहि हिसाबसँ तऽ 10% एहिठामके व्यापारीके आ बाजारके कोनो व्यवस्था नहि देखै छौ कतहुसँ कोनो हिसाबसँ। बता दौ कते जैसे एहिठाम व्यापारी सब हल्ला गुल्ला केलकै तऽ माटीसँ ढलाइ भेलै। ओहो ढलाइमे देख ला या केहन दशा भेलै ढलाइके। दसो वर्ष ढलाइके नहि भेलै या ई दशा भऽ गेलै आ करोड़ो करोड़के जैसे एहिमे काम भेलै। बिजलीके दिक्कत हइ, सुरक्षाके दिक्कत हइ। कोइ आयल कतहुसँ धमका देलक जैसे व्यापारी सबके। ई स्थिति हइ। एहिठमन जे बाजारके ठिकेदार हेतै ओ तऽ बट्टी तऽ सबसँ लैते हेथिन? हँ, ठेकेदार तऽ जे है से बट्टी लैए, लेकिन ठेकेदारके जे है से आब की कहू, ओकर जे स्टाइल देखबै तऽ बुझायत कि जेनाकि हफ्ता वसूली। तऽ जेहन व्यवस्थापन करऽके चाही ओ व्यवस्थापनके लेल तऽ अहाँ सबके आवाज उठेबाक चाही ने? आब आवाज तऽ जैसे अपना स्तर पर सब आदमी अपना स्तर पर आवाज उठबै छै, लेकिन सम्बन्धित निकायके कोनो वास्ते नहि छै। मानि लिअ आइ ई 6 नम्बरमे छै तऽ 6 नम्बरके वार्ड एहिमे है, तू जेबा तऽ तोरा नाक नहि देल जेतौ, एहिमे है तू जैसे जा। पदरेमे 100 मीटरके दूरी पर वार्ड कार्यालय है, सब ओकर अधिकारी सब ओहिठाम अबै है, बैठे है, जाइ है। लेकिन एहिठामके बड़ व्यापारी या गाँव घरसँ जे बेटी बहिन आबी ओकरा शौचके लेल एते दिक्कत होइ है कि नहि पूछा। साँझ पड़िते तू जेना काँच कुमार बेटी बहिन एहिठामसँ एहि रोडमे है जे जाइ है तऽ छीन छनोर जिसकाबऽके कुछ गलत तत्वके आदमी सब एहिठाम जैसे बाजारमे सेहो भीड़ भाड़मे ओ अपन जैसे दाव सेटै रहै। ओकर कारण की कि हमर व्यवस्थापन कमजोर है। हम जकरा दायित्व देने छियै जे हमरा भोटसँ जैसे जगहपर बैठल है ओकरा ई सोचे नहि छै। अच्छा, तऽ बाजारके व्यवस्थित करऽके लेल की करबाक चाही अहाँके विचारमे? एकरा व्यवस्थित करऽके लेल सबसँ पहिले तऽ अहाँके बाजारके सीमा निकालऽ पड़त। बाजारके सीमामे जे चाइपके घर बनेने छै या आओर किछु कयने छै ओकरा सबके अहाँ व्यवहारमे लाबिके ओकरा क्लियर करू। क्लियर कऽ के ओकरा एकटा मैपिंग कऽ दियौ। मैपिंग कऽ कऽ आ ऊपरसँ जे शेड लागि जाउ, हाँ शेड जे लागि जाउ तऽ ओहि शेडके अन्दरमे कमसँ कम व्यवस्थित तरीकासँ कि तोरो पास 10 फीटके दोकान हो तऽ हमरो पास 10 फीटके दोकान है, तू अपना दोकानमे जैसे कपड़ा बेचै छह तऽ हम अपना दोकानमे राशन बेचै छी, लेकिन दोकान तऽ सबके एक रङ्गके जे रहतै तऽ कते सुन्दर लगतै देखऽमे, से व्यवस्थापन नहि छै। जँ एकरा एहि हिसाबसँ व्यवस्थापन कयल जाय, 2-3 टा जेना हमसब अपना स्तरपर एहिठाम 2-3 टा गाछ लगेले छी, ओ गाछ आब जवान होबऽ जा रहल अइ, तऽ आब मानि लिअ ओकरा जवान जे होबऽ कै लागी सुन्दरताके लेल, ओहि सुन्दरताके मेंटेन करबै तभिए कोइ कतहुसँ अतै या हमरा गाँवमे आके 10, 20, 25 हजार रुपैआ जे हइ से खरीदारी करतै, लेकिन ओहि लायक माहौल नहि बनेने छै। दोसर व्यापारीमे एना ओ व्यापारियोमे विस्मृति आबि गेल छै कि जे सामानके हमरा 4 रुपैआमे बेचऽके ओकरा हम बताबै छियै 8 रुपैआ। कोइ कहै कि जे हइ से 400 4 रुपैआमे ओकरा लेबऽके हइ आ ओ धोखासँ लगा देलकै 6 रुपैआ, तऽ 2 रुपैआ तऽ अहाँ ओकरासँ नजायज कऽ देलियै। तऽ ओहो व्यवस्थापन अहाँके देखऽके हइ, करऽके हइ कि भैया अहाँ जे हइ से ई सामानके एतबेमे बेचबै, एते परसेंट अहाँके इनकम लेबऽके अधिकार अब, से व्यवस्था सब होइए। जाहिमे हमर पेठिया अभी तक सस्ताके नामसँ जनकपुरके हरेक ब्रांडेड आइटम पेठियामे सस्ताके नामसँ एहिठामके कपड़ा लत्ता या राशन पानी बिका रहल छै, लेकिन जँ आओर व्यवस्था भऽ जाय तऽ हमर पेठिया अकेला जनकपुरके धानके क्षमता रखै छै। इएह कहबो तोरा सबके। आ तू सब जे ई काज करै छह ई मॉडल जैसे इलेक्ट्रॉनिक टेलीविजन हो तोहर सबके ऑनलाइन हो तो बहुत बढ़िआँ काम कर, अपना गाँवके लेल तू सब काम करै छह आ ई बहुत बढ़िआँ काम करै छह जे कमसँ कम कतऽ की व्यवस्था कयलापर सुन्दर हेतै कहिके एकरा लेल जे तू सब अभियान चला रहल छह एकरा लेल तोरा सब मुड़ी मुड़ी धन्यवाद हमसब दै छियौ। बहुत बढ़िआँ काम तू सब कऽ रहल छह। की नाम भेलै अहाँके? पूनम गुप्ता। केहन चलि रहल है व्यापार? व्यापार से पार अभी खास नहीं है। ई जनकपुर के अवस्था अभी बाजार के बहुते गड़बड़ है, मतलब सब तर पार्टीशन के बाजार है, पार्टीशन चलि रहल है, प्लस एतऽ सबके बट्टी बेसी लगै है। हमरा सबके ओते सक्सेस नहि भऽ रहल छी, जेना पहिले छलियै तेना नहि है। अभी दोकान बेसी भऽ गेल छै आ अपन व्यापार बहुत कम भऽ गेल छै। अच्छा, अहाँ सब पेठिया बाजारमे जाहिठमन व्यापार कऽ रहल छी तऽ एतऽके अवस्था केहन छै? एतऽके अवस्था पहिलेसँ बहुत खराब चलि रहल है। पहिले ठीक छलैए, अभी ओते बढ़िआँ नहि चलि रहल है। व्यापार अभी बहुत कम भऽ गेल है, कैला तऽ गंगा सागर सबके अरगजा सब पोखरि परके कनि बेसी अथी भऽ रहल, तऽ अभी बाजारमे बहुत कम दोकानदार बेसी है, कस्टमर बहुत कम भऽ गेल है। अच्छा, बाजारमे जे सब समस्या एखन हम सुनलियै किछु गोटेसँ कि बहुत समस्या छै, रहऽके लेल होइ चाहे कतहु आबत जाबत करैके लेल रहै, से बहुत समस्या होइ छै, तऽ ओ समस्या सब की अइ? समस्यामे कथी कहबै, पानि गर्मी महीनामे बेसी धूप है, ओकर समाधान नहि किछु भऽ रहल है। ठण्डा महीनामे भी आब एना है तऽ खाली है तऽ कनि ठण्डोके दिक्कत है, आ प्लस टॉयलेट बाथरूमके भी बाजारमे दिक्कत होइ छै। कस्टमरो अबै छै कतेकके तऽ पानिके लऽ के टॉयलेट बाथरूमके लऽ के कतऽ है कहिके पूछैत रहै, तऽ ओहोके लऽ के कस्टमरोके दिक्कत होइ है, अपना दोकानदारोके दिक्कत होइ है से। आ पानि सबमे अहाँके मौसम खराब होइ है तब जब तक हमसब पैकिंग करू करू तब तक हमर सबके माल खराब भऽ जाइ है। कस्टमरोके रहऽके मतलब होइ है ना, पानि उनि पड़ल तऽ कोनो सुविधा रहल तऽ कस्टमर कतहु साइडमे तब तक छुपि सकल, एहन कोनो सुविधा नहि है एतऽ, एतऽके बट्टियो बेसी है। तऽ अहाँ सब किया नहि पहल करै छी? हमसब पहल करै छी, लेकिन एतऽके आब समाज सब अगाड़ी नहि बढ़ऽ दै है, कहै जे है से हमसब तऽ एते तक कहि रहल छी कि अगर अहाँ सब अपन नहि सुविधा दे रहल छी तऽ हमरा सबके खुद कहू, अपन अपन जगहके अपन सुरक्षा खुद करू, तऽ ओ सब हमसब खुद भी करबै, लेकिन सरकार या समाज सब एतऽके मतलब साथ नहि दऽ रहल हइ। कहै छै जेहन हइ तेहनमे रहू। आब ओनामे तऽ हमरा सबके तऽ कभी ठीक हइ तऽ ठीके हइ, आ खराब भऽ जाइ तऽ बहुते खराब भऽ जाइ हइ। तेहन तऽ ओहिके लेल तऽ एना कहियौ ने, जखन अहाँ सब कोनो व्यवस्था नहि करै छी तऽ बट्टी नहि लिअ। बट्टी तऽ सेहो नहि करै छै। बट्टी साल साल भर पर 100 रुपैआ बढ़ि जाइ छै साल। बहुत बट्टियो बहुत लगै छै। जेना अरगजा पर भेलै, गंगासार पर सब भेलै, बहुत कम लगै छै। आओर जगह जेना महेन्द्र नगर भेलै, आओर गाँव सबमे देखै छी तऽ बहुत कम बट्टी लगै छै। सुविधा बहुत फुल सुविधा रहै छै अहाँके। ऊपर छाउनी रहै छै, नीचा पक्का रहै छै, पानिके सुविधा रहै छै। कस्टमरके कहियो पानि कोनो चीजमे दिक्कत भेलै तऽ अहाँके ओते सुविधा रहै छै देले कि कस्टमरोके दिक्कत नहि होइ, दोकानदारोके दिक्कत नहि होइ। लेकिन एतऽके ओहन कोनो सुविधा नहि हइ। नहि, एहिठमन देखैत रहै छी वन वे भेलाके कारणसँ बाजारमे सेहो ट्रैफिक लागि जाइ छै, गाड़ी सबके भीड़ लागि जाइ छै। ओहिसँ कते दिक्कत होइए अहाँ सबके? ओहिसँ हमरो सबके दिक्कत होइ हइ कम सम। तैयो भीड़ भाड़ जेना रहल, पाबनि तिहारके समय रहल, तऽ कस्टमर सामान लाबऽमे लऽ जाइमे ओहि सबमे कनि कनि दिक्कत भऽ जाइ हइ। कैला तऽ मेन रोड हल्का भीतर हइ, तऽ कस्टमरके आबहोमे दिक्कते होइत होतै। बाटो छोट भेलाके कारण तऽ ओहि सबके तऽ कनि कमे सम अथी कहबै। लेकिन बाजारमे हमरा सबके बहुत ज्यादा दिक्कत भऽ जाइए, पानिमे, रौदामे या बेसी ठण्डामे। बट्टी बेसी लगैए, टॉयलेट बाथरूम हर चीजके लागि बहुत दिक्कत भऽ जाइ छै हमरा सबके। अच्छा, तऽ बाजारके व्यवस्थापनके लेल की सब हेबाक चाही अहाँके विचार? हमरा सबके हिसाबसँ जगह जगह पर टॉयलेट बाथरूम होबऽके चाही। ऊपर हमरा सबके चाही कि अगर छाउनी अहाँ देबै तऽ ठीक हइ ने। हमरा सबके किछु एहन व्यवस्था दू कि पानिमे गर्मीमे हमरा सबके काम लागे। आ एना खुलामे रहतै, हमरा सबके समाधान नहि करतै। आ नहि इहो सुविधा दू कि अपन नहि करि सकै छै सरकार, तऽ अहाँ अपन अपन जकर जगह हइ, अहाँ अपना हिसाबसँ अपन अपन रहऽके जगह बना लू, जे अहाँ सबके पानिमे दिक्कत नहि होइ, बल बिजलीके दिक्कत नहि होइ। ओ सुविधा हमरा सबके बहुत जरूरी हइ। मतलब बल बिजलीके सेहो सुविधा नहि छै बाजार? बल बिजली छै, दूर दूर पर छै कतौके। जेना आब सब ऊपर ऊपर तऽ ठण्डा हइ, ऊपर छाउनी देलकै, तऽ बल बिजलीके तऽ ऊपरेसँ ऊपरे रहै छै, तऽ नीचा अहाँके दोकानमे कोनो काम नहि लगै छै। ताहि लऽ कऽ खुल्लावला सबके तऽ ठीक हइ, पर हमरा सबके अगर रौदमे बेसी रौद लगलै, साँझमे बेसी ठण्डा लगलै, ठण्डा महीना रहू, गर्मी महीना, तऽ ऊपर तऽ छाउनी रहै छै, तऽ हमरा सबके बल बिजली बिना अन्धेरा भऽ जाइ छै साँझ होइते। तऽ हमरा सबके बिना बल बिजलीके कोनो काम। की नाम भेलै अपनेके? संजीत प्रसाद शाह। केहन चलि रहल छै व्यापार? व्यापार तऽ बहुत कमजोर छै। कते सालसँ अहाँ एहिठमन व्यापार कऽ रहल? 10 बरससँ। की की समस्या छै पेठिया बाजारमे एखन? पेठिया बाजारके समस्या है कि अहाँके भनसार किछु टाइट के कारण एतऽ जे हइ माल अबिते अबिते डबलिंग भऽ जाइ छै। ओहिके रेटमे की हइ, एतऽ कस्टमर जे हइ डील नहि कऽ पबै छै। आ अहाँके जे भी माल अहाँके इण्डियासँ टपै भनसार होइत, ओ अहाँके 30%, 40% लमसम भनसार लए कऽ ज्यादा होइके कारण एतऽ सेल नहि भऽ। भनसारसँ माल छूटे हइ, एतऽ अबै ठीक हइ, लेकिन लोकल प्रशासन हमरा सबके साथ दिक्कत करै छै। जेनाकि? आब कोनो मानि लिअ लोकलमे होलसेलसँ माल लेली, माल छीन लेलक, बिल ले कऽ फलाना है चिलाना है, कहाँ का माल है नहीं, ये सब जो है ना हम लोग को परेशानी है। यहाँ पर जितनी व्यापारी है, न चापाकल है, न कुछ शौचालय, न कुछ है। सारा चीज़ गांव घर का बेटी बहन सब आती है व्यापार खरीदने के लिए, उस सबके साथ दिक्कत है। यही सब समस्या, और क्या दिक्कत है। तऽ अहाँ सब फेर शौचालय चाहे पानिके लेल कतऽ जाइ छियै? हमसे यहीं बगल में है, वहाँ से जाते हैं। कभी खराब रहता है तो आगे से लाते हैं, लोकल आदमी के यहाँ से ठाव से दूसरे के दरवाजे से लाते हैं। यही सब समस्या है यहाँ पर। आरो व्यापार सबके जे एहिठमन दिनमे काज करैत रहै छथिन चाहे रातिके लऽ कऽ, बल बिजलीके लऽ कऽ, ओहि सबके लऽ कऽ की नहीं, उपराग छै? बिजली बत्ती का यहाँ दिक्कत नहीं। सोलर लाइट लगी हुई है, चार्ज रहता है तो जलता है, नहीं तो कोई दिक्कत नहीं है। यहाँ पर व्यापारी का है अभी तक जो कोई परेशानी नहीं हुआ। सामान सब जो है बात है, चोरी नुकटी नहीं हुआ है। ये सब सारा सब ठीक है। तऽ बाजार व्यवस्थापनके लेल की सब हेबाक चाही अहाँके विचार? व्यवस्थापनके लेल ई होयके चाही कि मानि लिअ छोटा व्यापारी है, ओकरा कुछ भनसार कम होइ, जे खरीदारी कम पड़े, कस्टमरके सामान खरीदऽमे सुविधा होइ, जे बाहरसँ माल अबै ओहिपर किछु किफायत कयल जाय। आ एतऽ बेटी बहिन सब अबै, ओकरा किछु जे मानि लिअ कि मार्केटमे घुसे है तऽ सुरक्षा होयके चाही। यही सब व्यवस्था है, और क्या चाहिए हम लोग का।